कते अच्छा वीडियो सब है, बहुते सुंदर सुंदर वीडियो सब है। रात मर्दावा कहीं घूमेबो तेबो करते कनका देख ले छी, अच्छा अच्छा वीडियो सब कनका देखबे तब ना अच्छा लगते। ई फोटो सब कते सुंदर सुंदर अबे है में के कामो तऽ बहुते करल है, कोनो काम नहीं करे तखन से भोरे से सुतल छी खाना बना के। हर जोत के एलियै बम्बई बाधसँ, हर जोत के एलियै बम्बई बाधसँ, आ कनिया हाथ के सब्जी खेबै खूब सुआदसँ, कनिया हाथ के सब्जी खेबै बढ़िया सुआदसँ। हर जोत के एलियै बम्बई बाधसँ, कनिया हाथ के सब्जी खेबै खूब सुआदसँ। हमर कनिया तऽ कमोट धऽ गेल छलियै आ कहलियै तरुआ उरुआ तरि कऽ रखने रहब, आइ खेत उतारी है, लास्टे खेत छलैया, मजा एतै आइ। बाप रे बाप, आरो तोड़ी के, हे भगवान। ई देखा तऽ एक भोरे हम जैसे कमोट दऽ गेली, कहलियै एकरा धो कऽ आ कुट्टी उट्टी काटि कऽ लगा दी है, आय भैंसी हमरा भूख नहीं, एक पानि वानी पिए नहीं हवे बुझाया। देख कटैया वाली छी गए, गा कटैया वाली, गा कटैया एलिया पहिले आ, पहिले चिकरा लाल छौ, आ पहिले आ, एलिया पहिले एलिया जल्दी, अरे हर उतर, हर उतर जल्दी एलिया, दिमाग खराब कर जाओ। हाँ, रुक, पहिले तब तोरा हम देखाबै छियौ। कहाँ से चलत हो भोरे माने दोपहर में सुतल पड़ल रहे तकरा। सुतल तो हम सुतै नहीं निकाल छियौ पर आइ गए। तू एगो बात कह ना तोरी क्या, एगो बात कह। हाँ, कथी? तोरा एक भोरे कहलियौ गए ऐ के धो दा के कुट्टी काट के भैंसी के दे, भैंसी के तू अभी सही ना मैनू जी का नहीं तो भैंसी भूखले है। हाँ, त नहीं खाइले छी हम, कनका सुतली त सुता गेलक हमरा। सुता गेले तू, सुता रह सुता रह, हमर बाबू बियाह गेल तोरा से हैं। हां त कथी ला तोहर नौकर थोड़ा ही छियो, नौकर छियो, खाली भरि दिन काम करे तोरा, काम करे तोरा। नहीं काम नहीं करते, ये बड़ा गिर थान है, काम नहीं करते। काम नहीं करते। अरे देख दा, देख दा भैंस के हाल। ए, कहाँ जाऊं? हम कला जाऊं, देखियो। देखी दा, ओन्नी, कला एनी आ जाऊं, पहिले, एनी आ। कला जाऊं, कला देखी जाऊं, भैंसी के, भैंसी के हाल। कथी है, दा भैंसी त कथी है? देखी दा। कथी है भैंसी के? हाँ, काय भैंसी के कथी है? हाँ, नहीं, कथी दै छी, नहीं कथी लार, अथी मिला नहीं लार, नहीं पुआर, कुछ लार, नहीं, नहीं हाँ, पुआर। हाँ, नहीं दा, भैंसी के पानी नहीं, जो पानी लगा, पानी लगा यार, नहीं तो भैंसी दिमाग नहीं खराब करने, पानी लगा। आ, नहीं तो तू दो बाल्टी में पानी लगा। पानी लेकर, पानी लगा मुझे। पानी लेकर खाली 24 घंटा पेड़ तेरा तो दिन सकोर फुटवा चलेबे। दोपहरवा में सुतल पड़ल रहै छी त 24 घंटा काँय काँय केहन से बियाह हो गेल, पगवा लेखन काँय काँय कैले रहे। माल के खिया त ई खिया नहीं रहे है ना घर पर, उहे हमरा निमन रहे बोले के छोड़ तार सब दिन। रोज रोज केतने डराम है, भरि दिन मरे है ढल्ला को फुटवा। आ एहि बेर के ने हमरा पेड़ के रखले रहे 24 घंटा पेड़ घरे नहि रहै छै सेहे निमन रहे, बड़ा पेड़ के रखते भने नहि रहे त अपन दुपहरवा में त सुतल पड़ै छै। माल के खियो त घास काट त कुट्टी पानि काट, देखी, पानि दही पिए दै कि छै। आब हम कुछो नहि करबै। देखी ता, हाँ कते पियास रहे, पानी देखी, देखी तू पानी के- पी रहल है कि ना देखी। पिए हम पिए नहि रहलियै भोरे भोरे। आ, सार भैंसी पीना, इहो सार पागले है, हो गेले तो नहीं पीना हाँ पीना भैंसी के, आ, सार पीना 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 पीना। तू पीना ले, तू पीना ले, तू हम पी ले, तू हम की पीना पीऊ, ले। हम की पीऊ हैं तू हम पीना ले, भैंसी नहि पीते। तीन सुखवा के बेटा मन सुखवा आ लड़की के बेटी पोटकी, खाली दुनू प्राणी का झगड़ा होइत तू रहे। पता नहीं कब- की कहै छौ? दुपहर में छी रौदा के तब एनी आवे, हाय भाई, एनी आवे। कथी नहीं एनी आवे। कथी कहै छै? कह ना, कह ना। एगो बात कह, ई देखी एक हम लद्दी पर आय बम्बोही में हर जोतली बैल लक हर लगैली सेक्शन उठा के अइली, तो कम से बड़का कम भारी कनिया काम हो गेला। हाय सुन ना पहिले। बड़का भारी काम हो गेला। हर- हाय एकरा हर जोते के बड़का भारी एकरा काम। भोरे अइली कहलिए एकरा धो धा दी है आ धो धा के कुटी दी, अभी तक कुटे के अभी हम कहलिए त पानि देलकै बुझलिए। हे सही त कहिया देखै छियै तोकी एना के बिलाइ जाहिन भैंसी। आय तू कह गाभिन भैंसी है। आय आय गाभिन भैंसी तब अहाँ कतऽ रहै छी सुध, ताहि दुआरे तऽ कहिया के लड़की के बेटी पोटकी। ए आ जास्ती अहाँ नहीं बोल। ठीक है कहो, ठीक है लपुआ गिरी के कोन बात है, ए लपुआ गिरी के कोन बात है, है लपुआ गिरी वाला बात नहीं कहै छी। पहिले कह दै छी। गोस्सा वाली बुझै छियै? दिमाग हमरा आज खराब हमरा हो गोस्सा दे तकरा माथा नहीं गरम कर बुझलिया, नहीं तो तके दुइया ए, पसार में ए, हम मन नहीं खिसियो। अहाँ से बुझै छियै आइ काल्हि कोई से जाही कथी में, कथी में, कथी में, कथी में कहू जाइ कथी में छी? काम करै ले। कथी में? धान खेत में से काम धान करै ले। तऽ हम एक अथी ले छै जहाँ अते तक खान से 11 12 बजे रात 12 बजे 12 तक दिन तक से बजे रहे है, रात। एकरा शरीर के कोनो वैल्यू नहीं है। नहीं कहै छै बाप सब है। हमर दिमाग खराब है, कमाई कमाइत है ना। कमाइत मरै छी आ 1 बजे नहीं खेत पर घुमा कहै जात छी। बना कर ले खुद नहीं जात बौ हाँ? बेटा बजे यहाँ दुनिया बौ। में कते बौ है यहाँ बौ, कैसे हिला। से हम कले जाओ करे ला नहीं, नहीं, हम जाते नहीं जाबे नहीं। त घर में गिरथार हम रहबै। घर में बड़ी गिरथार हम रहबै बड़ घर में। चौतरी हवे ई बड़ा चौतरा है कलाना के बेटी है। बेचारा तिनसुखा के बेटा मन सुखा एलिए सब चीज पसारल के आ ई मौगी टांग पसार कर ना के सुतल खाली। आई सुतल के फेसबुक आ फेसबुक आ मोबाइल से व्हाट्सएप से का फुर्सत है तब ना। हाँ। भर भर दिन फेसबुक आ व्हाट्सएप रहेगा। वायरल हुआ वायरल हुआ। वायरल रील्स बनेते बोलू। हां से वायरल भ जा। जिलेबी भाई ये भाई वो भाई। जब बनैबी बनैबे। आ तोरा कभी बनाबू नहीं देबो मुंह देखियो खाली मन होतो। देखियो अहाँ के माय बाप बतबो नहीं सिखेला ना सिखल के हाँ तरीका सिखल। हम जाइ छी चौक पर जेकरा एकरा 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 में ना रे कति मारने जाइ छी चौक पर। अभी तनी खाना नहीं बने। मन सुखा भैया खेला पिला कि ना? आया खाना नहीं बने अभी यही तनी। त के भाई जब जाइ छी चौक पर से नाश्ता कर के अबै छी हम बुझले। चौक पर से नाश्ता तोरा कर तो सब दिन त छिछियाइल हे, भेल धर तो बाबू। सुनू। छिछियाइल हा नहीं त चौक कथी पर है? कावेज गेले नाश्ता करे नाश्ता बुझलिए। करबै। नहीं बनाबै हमरा बात करके त हम बनाबै नहीं कुछ नहीं करबै। देखियौ। ओकरा से खाना बनवाबै रात में ओते चखनु तखनु। ई सब के भेल बुझलिए लेकिन अहाँ खाना बना दिगो जाके जाओ। हम नहीं बनाबै त नहीं बनाबै कुछो करो कोई से हमरा ऐसे कोई लेना ई मौगी अलपट्टी ही रो।